ये इहे न हक बा। ओइ हाँ नहीं है पोखरी झाँकरी तऽ कथी करी कमलेश्वरी के कतौ लोक करै गुरखा ना एते उतरू कसब जाइए रह हम सब नहीं अबै यबै की ओतऽ बैठू ने ओतऽ धरू ने अहाँ फरबे पबनै तीन छी जितिया पबनी है बड़ भारी ये my आँय, ओते ओमे नहीं जाओ कते गंदा पानी है देखै छै केना बजै है या गन्दा पानी रहै कुछो रहै कल जितिया में जे तेल खरी चढ़बै अबै तऽ पोखरिये झाखरी में पोखरी झाखरी तऽ नहरे में लोक करतै अथी अथी चढ़ा के कथी होते तेल तेल चढ़ा कऽ कथी होतै पितर पितराइन के वेहे तेल खरी चढ़ै है जितिया में बुझलियै नहीं गंदा पानी है नहीं हम नहीं आए तऽ बड़ खराब भऽ जेतौ कैला बजबै छै ओते ओन्ना कैला बोले छै कहू प्रेशर हाई भऽ जेतै का मन खराब भऽ जेता लोक बाले बच्चा ला करै है कि ककरा ला करै है हमरा है ते अहाँ के नहीं बिया देखिया जेना जेना कर तेना तेना करे हो ओना नहि करियौ ने याय लाउ एता तेल। हम सिखबै तब ना हम ऊपर लाउ डलिया ला डलिया ला वहाँ नहि सीखू बाप बहुते बुद्धि अहाँके सिखा देला आब कैला ई सब सीख मुस्कू आप कथी करबै माय हटू ने देखियौ ने पूजा करबै माय गे देखियौ पहिले दीनानाथके जल भरै छियै ये ई लाओ तो लो एमहर आओ तो ये बा देखियो आ देखि गाय ओना कैला करै छियै यै माय गे कोन खैयोमे की अहाँके चढ़ि गेल तेल या तीर से काटने राख केना केना करतै ओही पर खरी चढ़ेतै हाँ खरी एना कऽ चढ़ैला पहिने तेल देला बुझलियै देखियौ ने केहन खरी देने है कहलै ताजा वाला देवला ई सूखा दऽ देलकै कोन फरक पड़तै चढ़ाबी के है ना कोनो खाए के थोड़ी से आई में आप कथी करते ओहिने तो देखी नीमनसँ तेल खरी चढ़बै छियै ओहिके बाद कुछो करिहे फूल धऽ दही जय हो जी मुतवाहन महाराज ई कोन भगवान सबके भेलै गे? खुशी करिह जितिया भेलै बेटा रे हाँ अही ला करे है हमरा ला? हाँ देखिन अहू के किया अथी कपार में तेल ओसरतै ना माय हाँ गाय हाँ देखिए अगरबत्ती ले सा ले सा ये अगरबत्ती आ जितिया बाबा हे तेला खरी चढ़ाबला एलिया हम गई दैया गई तते लेट भऽ गेलै जमे टोल के लोक सब चढ़ा कऽ गेल पार गर्मी लगै छै बहुते गर्मी लगे बौआ ठीक है गर्मी गोर लागो गोर लागो कनिया है गोर लागो जय हो जय हो जीवित वाहन जितिया भगवान की जय हो सबके खुश कयने रखिह जमे बाले गोपाले सब आनंद रहे एकदम से बढ़िया पितर पितराइन के गोर लागू जमे गोर आ कहि दियौ सबके नाता दऽ कऽ जे सब चूड़ा दही खाय लए आयब सबके नवेद चढ़ायब कहि ककरा सबके पितर पितराइन के कहाँ है तो ओकरा निमित्त देखियौ अबै है लोक तऽ अतऽ कहबै हाँ सब गोरे आयब सातु पत्ता सातु घिउरा के पत्ता गो केहन भकलोल तो भऽ गेलै भाइ ढोल पीटै छै घिउरा के पता यै तो कहलियै तऽ आब कते घिउरा कहियै पता पर चढ़ै है हाँ, चढ़ै है तऽ सब पितर गोरे आयब हाँ। पितरी सब सबके बोलबै छी ओते गोरा के चूड़ा दही पुगबे नहि करतै ई आधे किलो दही है तोरा सबके पेट ही है सब ना ताहि दुआरे बजै छै भऽ गेलै माय यात्रा लऽ कऽ गोर लाग रुक एकरा सबके धोखारऽ पड़तै एक फेक जा पानिमे धऽ दह आब कैला फेकलियै तऽ पानि के चढ़बै है ना ताहि दुआरे देखी ना कते तेल दही ओते तेल के जे घर में काज लगतियै एते तरुआ छेना जैती जे तहूँ लेकिन बड बजै छै नहि गे हमहूँ तेल नहि लगबै छी ले धर सबके ओहिने से दिया ही तेल लऽ कऽ बाबा ये आँय। कहै छलियै अहाँके गर्मी लगै है ना हाँ, गर्मी लगे। देखियो हे, वो हवा चले, हवा चले, हवा चले। हम कौन होय ग मोर होने तो जम ले भाई आय। काल के गर्मी लगे है तो का जी? ओकरा बोखार लागल है। आरो निकल तो आरो ने हमरो का बियाह ना। चाही। अरे भिजा डोले का। ठंडी लगे है, ठंडी। अब भिजा दे देखी ना। ए पबनी से छोड़ छोड़ दही तो दोसर दिना तो ठोंठ पकड़ कर रगड़ जो जो कपड़ा खोल, कपड़ा खोल। एके गो चले सुकल। कथी अंडर पे? ए रे चल ना, नबेद देबो बेसी तोरे खाइला, चल नहीं तो भिजे। भीजल में कथी भऽ गेलै? देखै छियै। मजाक ओहि घड़ी होइ है। चलू ना, आँय? अहाँके अंडर पेन के आयरन करके सुखा देबो। नहीं बस क्या। नहीं सुखेबै के है? आब गर्मी लगे तऽ नहीं है ना? नहीं। हमरा बुझाय बड़े गर्मी लगे। नहीं लगे। वाह देखियो, बिहार एले, बिहार। पा हम झाड़ देबो हम अखन के। आँय? क्यों हम क्या देखी? तो शांत रह। तो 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 वही कात बाटे भागि जो घर चल। गर्मी लगे आ नहीं। घर एसी चल। के हवा दिए। ऐ केना भागि गेलै चकटवा। डाली लऽ कऽ जायब कि कतिया खेला करै छियै? अहाँ आती रहब। पूजा करिया न कर, हम अबै छी। हँ। ये बा ये रुकू ना, ये या कनी हवा दै छी, रुकू ना। ई अकदमी के बुद्धि कहिया देबह हौ जितिया महाराज? कनिका बुद्धि दऽ दह। गोर लगे जाय जा जमे गोरा गोर लागे जितिया महाराज के। जय हो जितिया महाराज, कहुना का पार लगा एहि बाजी के जितिया बड़े लोक के जे सतौते। कैला? केना देखै छ गर्मी कऽ दै है तते जे पियासे कंठ सुखाई। तऽ मिरिंडा पीलू, पानी नहीं पीब तऽ। केहन बात बजै छ है? जितिया में लोग पानी पीतै? कुछो पानी नहि करे थोड़ी कहै निराहा छी, फेंटा पीबू, फेंटा में पानी नहीं। भोकली का मतार होते खाए देखै छै ये? तब फेंटा पानिये के बने है ना। पानी के बने है। कुछो नहि करे के। जितिया पाबनि बड भारी होइ है। जितिया लोग धिया पुता ला करे है, साय बेटा ला करे है जे कहुना नीक रहे। जितिया महारानी कुछो जे भऽ जाय, हार बिगाड़ बचि जाय तऽ कथी कहलो जे एकर मतार खरजितिया कयने है, ताहि दुआरे एकर बच्चा बचि गेलै। से बात है, ओहि दिन हम कल पर से गिर गिर लगली, बचि गेली। हमर माय ना हमरा ला खरजितिया केने छै। तोरा ला खरजितिया करतो बजर खसो। आकाशे में उड़ित रही। ले रे कैला बौआ रे। पलेन है, पलेन। रे बौआ, भगवान नीचा नहि है तऽ नीचा ने बैठ जा जा। बैसू ना बाहर। ठंडे होई पेंट में। कहिया हाँ कार्तिक मासा में अयलै दुतिया करबै हम जितिया। कार्तिक मास में अयलै दुतिया करबै हम जितिया। भैर दिन नहीं पीबै पाना खुएबै अपन पितराना। भैर दिन नहीं पीबै पाना बोलो तो गे समाठ कत हो ई भकली हमरा बजा के खा जतो। देखै छी बेटा? अहाँ गीत गाबै छी, हम एकरा सबके सिखबै छी एना एना नहीं पीबै पानि न। हाँ। पहले अपने सीख लू तब दूसरे के सिखाबै। सिखबे करै छी। अहाँ अहाँ के लाथी करै छी। दिमाग अही ला रहतै। हम सिखै छी। हाँ, दिमाग रहते तब ना। कैला पबनी दिन में जूता खा के मन होइ हता हैं? जे बात करै छियै तऽ ओहिमे तो कैला डांस कऽ कऽ देखबै छ जे भरि दिन नहि पीबै पानि तऽ तो पी कऽ देखेबह। जाओ, हम स्पष्ट कैली तऽ अहाँके बुरा आ लगे। तू अपन स्पष्ट अपना मन में राख, मतार के सिखैया। जेना जेना माय कहे तेना तेना करू ना। खुए बाई हम पितराना चूरा दही संगे या मोटा का कुटुआ करबै हम जितिया चूरा दही। गे माय गे। हाथी हो हाथी। गंदगी है। गन की। चूरा दही या मोटा है बाजले मुंह में खाओ भगतरा सब क्या गीत गबे त। हम कहली भेम है, कोनो जोगिनिया डाइन भेजने होय हमरा खूबसूरती देख कऽ जितिया दिन। हे भगवान, सबके लऽ जाइ छ, कैला नहि अकील वाली के? अकील हो, अकील लऽ जैता ने। छक्का पागल रहते तऽ घर में ढक ढोक दितियै। कनिका कनिका बुद्धि दऽ कऽ कैला हमर बुद्धि के हरण करै छै। गोर लगै छै तोरा, तो पबनी तिहार में बजबे ने कर। बे तो बहुत माय बज। चुपचाप पूजा कर ना, हमहूँ सब नहीं बजबै। करबई हम जितिया, जय हो जितिया महाराज। जा गतिया गई है अगरबत्ती ले सता हे हो सुन नै छा, ये अगरबत्ती ले सन देखै छी बेटा गई भकली खौके, ये अगरबत्ती ले से त कथि बजेता। हाँ अहीं कहली ने नहीं बजेला तो हाँ हे कहली भगवान! केना बजिए। हे उठा ले हमरा, उठा ले भर पेली पुतहुआ से उठा ला हमरा। अहाँ बेटा। बड़ भारी छी, नहीं उठते। हे तू बुझ जेहने बुझी तेहने बुझा न ओकरा। अगरबत्ती लेसिए। हाँ लू लेस देली। देखी सब गोरा के कहि दै छियौ नतनी, देखी बांस के पत्ता पर नवेद पड़ी, खीरा औंकरी के नवेद पड़ी। बांस के पत्ता कैला दै है जितिया पाबनि में से बुझल है? कैला जितिया पाबनि में बांस के पत्ता दै है जे वंश के वृद्धि होइ है। जितिया महाराज वंश के बढ़ाबे तैला बांस पत्ता पर देल जाय। हाँ खीरा औंकरी लोग के प्रसादी दै है, जिमुत वाहन के खीरा औंकरी पड़ै है जे एना औंकरी जेना औंकरी लोग खाइ है तेना औंकरी चढ़ाबै है जे हमर बाल बच्चा के जिंदगी बढ़ैत रहे बढ़ैत रहे तै लागी ला उसरे के सबके प्रसादी दऽ दै छियै। ओहिमे औंकरी कहाँ है? जाय हो औंकरी जर गिरल देखने छी वाह है ओकरा औंकरी कही बियाह शादी में औंकरी दोसर सामान नहीं दे रही। अहाँ अहाँ के बियाह में देने छलै। जल्दी जल्दी खत्म कर ना, प्रसादी खेबै। खाली ना मुंह रखल बन बहिना गाड़ी खाली पूजा करबे से है हला नहीं कर ले दे जा जाए प्रसाद वही पता पका नहीं ली है। हाँ। यानी सबके परस के खिया। तऽ पहिले हम माय ओए में के छोड़ देना, हमें हमें खाली छी है मुंह झरका दो हम कोढ़ी बा कही के हम एहिमे के खेला हम खाइ छियै, हमरो प्रसादी खाइ छी। हाँ, तऽ लू ना, घी केना मंगै छी? खाइ छियै। ओए बैठी खाय पड़तै की जाने गेलै, हमरा नहीं पता। क्या बुढ़िया की भेला? केना खइयो? मुंह ने धोले पछुआरा से हालर से चिबानी चल हमरा कहीं के केना खइयो नहीं सीखने छरा। पछा में से कोनो बहु भेलो धिया पुता भेलो अखन तक दिमाग नहीं खुललौ। सौसे खा लियो।